बच्चा गिरौ धक्का कोन ओठ लागि गेलै किया नहि गेलै रोड केहन बिगाड़ि देने है निकालि गेल जय श्री राम बच्चा गिरौ धक्का कतबे बोहनी भेल 4-5 किलो भेलै बोहनी ये लोहा टीना प्लास्टिक कॉपी किताब धिया पुता के बेचै जाइ जब ये ये आबै जाइ जब हाँ यौ ये ओहि खदियामे चलो फंसि गेल या तैया गे या भाई जा जा लोहा टीना प्लास्टिक के रह जब ये चलाबू ने सीढ़ियार कथी भेल कनिका सीढ़ियार चला दू ने ओहिमे सरू वाला कथी वाला सरू हीरोइन के नाम ही में चला दू अरे कोई मागे बिगोई ई सारू मरू चला वाला नहीं है ये में डॉक्यूमेंट बनेने छिए फुल्ला के डॉक्यूमेंट जमे अही में है के तो यहाँ दिन रात काम करबे करै छी कनिका देर मात्र चला दू हम देख लेब आते अहाँ के गई टीवी से चला दिए में वीसीआर लगा दिया हैं लोग सब केना के देखैत रहिए आई लैपटॉप में कहैत रहिए फिल्म सब चल ही एहिमे कहाँ दुनिया कहियो हम आइ तक नहीं देखलिए लोग सब के बुद्धि है त लोग सब चला ले तोरा ओते बुद्धि आउ तू तो मोबाइल जका फोड़ देबी एकरो अहाँ एना के चलाबऽ के सिखा दू नहीं त यहाँ चला के दू ना जरूरी नहीं धिया पुता के खेलौना नहीं बुझलो बगै वहाँ बड़का बुढ़वा मर्दाबा भऽ गेली नहीं केसु सब पाकि गेलै देखै नहि छियै बड़का बिजनेस कर छियै लैपटॉपवा में आ बेसी बजबे बेसी बजबे चला होय तोरी के हमरा ऑफ कर दे अथी कर अथी देख गे बड लेकिन जर्निया छी अहाँ नहीं चलबे है ततबे नहीं तो गुमान के देखबी छी अपना लैपटॉप के आ चलबे जे अयती नहीं तो देखती पाठ पुर्जा सब हो हम ने हम अथी बुझ लेतियै तोरा हम ओहि दुआरे हम तोरा कुछो नहीं सिखा दै छियै अखन तऽ तोरा हम फिल्म एकटा फिल्म चलबे के सिखा देबो तऽ तू बही हमरा कथी कथी सिख रहुओ नहीं लैपटॉप लगा रहुओ नहीं घर में टॉप अपने से कह देली बार लैपटॉप के घुमा नहीं कहै टीवी किन दे टीवी किने नहीं दे है अपना लैपटॉप किने है खरे आईफोन किने है कथी है आइ देखी फेर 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 लाठी फराठी बेसी जो ना हम तोरा गेली तोरा रूम में रह ओहि रूम में लाठी लऽ कऽ एकटा फरसा लऽ कऽ रह कितनो अभी कितनो अभी सीरियल नहीं देखत ही देखी ना चल जाबी नहीं रे बाप मत आलो टीवी हबे करे वो टीवी देखबी बाप ये लोहा टीना प्लास्टिक सब बेचै जाइ जब ये ये भाई जा जा हुर रे गाड़ी हुर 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 हौ चलाब ना हौ चलाब ना है, दिमाग रे तक कथी भेल कथी बुझी ठल्ला गाड़ी है हे त उधर लगे ले उतर ले त तू हड़के चला हम चोरी गेलिया देखबी रोड रखने हम हौ केन के केन के घुमा देन एक के रत एक के रत एक के रत कथी एके रति एके रति एके रति हक वाला गोजे कहि दै छियै हे चलाब चलाब बड़ मन लगी उतरबे कि नहि उतरबे की मतलब चलाब ना केन के परेशान करबे हमरा बोहनी नहि भेल जे कहि दै छै उतर चुपचाप हे कते बने लच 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 करियो देखै छौ गई my गई किनका देर गुरका दे किनका अगाड़ी हमरा छोड़ दे दुकान पर जाइ छी ओतबे दूरा लऽ जेबो फोन उतरि जाइ हां चला ना चला आ नहि उतरले तऽ कहि दै छी चला ना बिस्कुट खिया देबै एगो बिस्कुट खिया बेसी किनका ओइ रोड बिस्कुट कौन कतऽ चले ओइ रोड पर छोड़ दे चला ना रोड पर चले दिमाग खराब करैत रहै छै मरि जो मरकी वाला मरि जो फांसो लगा दिहे टोल के आदमी कहते कचरा वाला आयल छलै आ ओ कचरा छोड़ि कऽ तोरे बोकि कऽ लऽ गेल कथी भेल छिला गेल काटी पका गेल फसबा यो देबे उतर गेली बस बस जर गिरौ धऽ कऽ रंग बिरंग के हम तऽ कथी कटा गेल ओहि लऽ कऽ नहीं एतबे के छोटका काटी जो इंजेक्शन एगो करवा लिअ डॉक्टर सँ हमरा छोड़ दा रोड पर हमरा काटी कर गेल तोरा मालूम आब चलू नहीं होइत हमरा ए दिमाग से नहीं गेल हो तोरा तू गेले कि नहीं गेले ऐसा हम नहीं जेबै चल छोड़ दा हमरा। दिमाग खराब नहीं कर जे कह दै छियौ जो ऐसा निकल नहीं बदमाशी नहीं कर ये लोहा टीना बेचै जाय ये हे बेचे जा जब ये आओ आओ बेचे जा जब ये कप कापी किताब लो बराबर परेशान करबे हम ठीक है चल ओतऽ तक रुका ना हो अबे घुस वही में कलाम घुसू घुस ना अबे ए बताई उतर भी हम चला ना दबाई के हम पकड़ा ना ब्रेक नहीं हो गाड़ी में ब्रेक नहीं है परेशान भऽ गेल छियै हमर ये अथी गिर मरबै अखने हम तराजू पर लोक तराजू पर लोक बैसै है नहीं बैठ तराजू महाराज होइ है तराजू भगवान होइ है नहीं बैठो ओहि पर जे बैठबही तऽ बाबा सीट तऽ निकलि जेतौ कथी निकलती हो बवासीर बवासीर। बवासीर? हैं। बवासीर केकरा कहे? के तैया गए दिमाग हमरा खराब नहीं अच्छा कर। हमरा मालूम रहती तब ना। देखी बाबा होई आ बाबा के दूगो सिंह रोही ओकरे कही बवासीर आ उहे सिंह निकले तोरा निकल नहीं जा जे कहे तोरा उतर। ओ ओ बुझली बुझली चला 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 आका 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 चला। ओ ना जो ना वानी। चला ए लो टीनो बिगड़ल भागल मोबाइल सब। रुक लोहा किना लै छौ हां? हां। कॉपी किताब? कॉपियो किताब लै छी। ए आ डिब्बा डिब्बा बोतल से पानी के? पानी के बोतल मिनरल वाटर वाला। हां? उ नहीं लै छै, उ कचरा वाला लै। और लाला ना प्यास लग। एक बार अथी जमा कर धैना हो चल ला लिया। उ सब नहीं लै छै, उ सब घुमा फिरा वाला सब लै है। बियर के बोतल? हां बियर के बोतल। हां दू बार अथी रखने। दू बोरा? हां। ई केकर कहां के धिया पुता हमरा ई पर ठेला पर परिगाम से परेशान कर के। हमरे टोला के बर्थू तोरे ल जाइयो कने घुमा दियो नहीं छोड़ब जान। चलू हमरा टोला में। कत है घर कोनी? ओ ओइ टोला में चलू ना। कईटा है? कथी? सामान तमान कईटा है? नहीं कहलियो है दू बार आई बोतल कॉपी किताब है बोतल से चल ना। चलू 1 रुपया ले। 1 रुपया लिया बर्थू। चल 1 रुपया ले। बजर खसुआ बस है। हां मोटरसाइकिल है जे पीपी करे छै। त तू घंटे नहीं बाजू छो हम कल पीपी मुंह से बजा दे। बदमाशी नहीं कर। चला ना हो जल्दी। चल। पीपी घंटे घंटे कम पीपी। तखन तक कते गोर हाथ लगलिया आब हम सीखे लेबै आइ आ चलाइए लेबै। लेकिन हम टिपिए कथी गमाइ गे जे से टिप देबै तऽ कथी कहैत रही ओकरा हेंग भऽ जेतै तब ई टिप दियै कते के कथी तुन मंगै ही बाबू के ओ बोनी कर के कभी चला दियो हमरा तो वो बोनी करी कुछो नहीं काम करी है मन तो कहीं पता क्या फोड़ दी थी लेकिन एकरा फोड़ देब तो मलबा हमरा। औ जिया लैपटॉप चलबै छियै। बाबा अहाँ के होइत होत पढ़ल छी कनिका हमरा सीरियल चला दू त चिकन से पकड़ नहीं चली है। लाओ ता कथी कथी पार कर हम सब त गवार छी त यो मोबाइल में टिकटॉक सब छापि लै छी आईडी सब खोल लै छी एकटा यही के लूर नहीं अहाँ त पढ़ै छी त तो लूर नहीं है। वहीं के एने सिगरेट लागल त हम केना के सिगरेट बुझबै? सिगरेट लागल है मिकरेट लागल त पढ़ के कथी करै छी आ वैसा लोग खोल नहीं नहीं है। वहीं के तोर साइज लगै ने है ने। हमर साइन नहीं लगै नहीं बुझलिए कि नहीं? कतको के देखैत रहै छी कोई रख देब त टिप टिपा दैत रही है अहाँ बुते सेहो नहीं है भागो से। पहिले तऽ हमरा भेल मन कि आब ई बौआ चला देती पढ़ै के नहि तकरा सबके होइत होती हम तऽ गवार छी लेकिन तऽ हमरो सबके गवार ही अभी तऽ बिगाड़े जीती। तोरी के घर कते दूर है यहाँ या चलि अली घर। दिमाग हमरा नहीं करब ना फोड़ देब कपार तन तोरा करे छै कत है लगा भैया। जल्दी चला। देखी तो ब्रेक नहीं है ब्रेक फेल भ गेलै आइए तो ब्रेक केना रखै छै गाड़ी में? लगा लेबै लो कते कत है सामान तमे? ठीक है रुकाइयो। अरे बुआ रे हां जो अब उतर जाइ छी जो बा सामान ल के अबियो देखो न हम जाइ छी। हां उतर ना उतर ना उतर ना ए उतरी छी ने हां काइलो अबिया की? हां ये बुझो गमाई जी जल्दी उतर गिर धर केला धर ले धर चुपचाप। ए ये हम घरे से ले लिया। मार बउआ अखने हम हमर ये हमर है धर चुपचाप हमर है। ए ना हां ओ जर गिरो धक कथी कथी भाग गेलो कथी लगे छोटकी रे चले जाती इंची चेप ना पबले लो गेली बिगड़ा कोनो काम नहीं एकरा जोखा त क किलो होई एगो हंडी के लागी ओते दूर हमरा दौड़ा देली। यार है पहिले के जोखा ना कते होई से कहा ना पहिले के आधा किलो होत। हां ओते टाका तसला आधा किलो होता है। तो आधा किलो कते तो अथी होते एकर चुपचाप जोखा। देखी तो जोखी के बात करे देलु। हां हां हम दी बात में जोखा छोड़ ले ये ई जोखा जोखा ना हां कथी तक पहिले देखबै नै ई जोखा ना हां रुकू ना हां हमरा पर जल्दी हब हां जोखा ना देखै छियै पहिले केना फूटल फाटल है स्किन की केना त फूटले चीज लोग के बेचते नै दिया के पहिले हम अइलियै त हमरा ई हटा देलकै अपना के लैपटॉप देखू त बढ़िया लैपटॉप है हमरा हमरा पैसा के जरूरी है बुझलियै घर में राशन नहीं। ई किलो त किलो एके कथी जो खाब एके पाट पुर्जा महगे रही बुझली एके 500 रुपया देब अहाँ के। हां 500 हजार रुपया देब बाद पहिले के जोखा ना गेली कि नहीं गेली ऐसा जाओ ला जाओ नहीं चाहिए हमरा ई हंडी। हे ओन बात न बाज सकै छ तोरा बोला के ले लियो ना जो खाइ जा पहिले। चुप ये स्थिर से रहो ना। हमरा 600 रुपया दऽ दू नहीं अहाँ के नहीं हमरे बात 600 रुपया छौ से हाँ जल्दी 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 रुकू जल्दी गिना ना हो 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 हमरा से पछा आलै ह तकरा तो सामान ले ढोवा दे देला गइन के रुकू ना स्थिर जल्दी जल्दी टोला से चल जी होती होती बड़ लेकिन तो अथी चाहो उ सामान बेचो के चल गेले हम लटकला छियै या हल्ला नहि करू अहीँके जोखै छी कहै छै अहाँके पौने एक किलो होत तऽ बाते नहि बुझै छी तो तोरी के धर पर धर पर में हमरा केना मन हड़बड़ाइ लागल हां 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 तोरा के ना मन हड़बड़ातो हड़बड़ातो लैपटॉप तो लले ला ओ भाई ओ घर में लैपटॉप नहीं एक दू तीन चार पाँच छः कतऽ से लेल ढेवा ई ढेवा कबारा वाला से लेली कथी कथी करली कबार अहाँके सुन्दर सन लैपटॉप बेच देब हमरा नहि चलबऽ देबऽ तऽ बेचिए देबू ने टाँटी वाला आ ई 600 रुपैआ के जा कऽ अपन बिगड़ल हम मोबाइल के ठीक कराबै आ ओहिमे सीरियल देखबै तू जिद्दी छै तैसँ हम डबल जिद्दी छी बाप गाय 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 काल गाय 600 में लैपटॉप बेच देली हाँ बेच देलिए कत कत बेच देली कत बेच देली केकरा ले बेच देली गाय केना हल सुक्ति पुराली के घर ल टीना लोहा टीना वाला कति रुपया देखियो कैला हम मोबाइल ठीक करब हम कैला आइ मोबाइल के सार लैपटॉप कतई पहले चल चल ये के मोबाइल चालू नहीं है लैपटॉप कतई हां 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 ये इतना पैसा में हम नहीं देबो हंडी तोरी के किच किच कैला करै छी धरू ना चुपचाप बैठ या या आ ढोला बा ए ए ए, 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 धरू ए, धरू ना उ पैसा लानो चुपचाप कति पैसा केकर पैसा केकर पैसा के चल कहिया बेचल के त एकरा बुद्धि नहीं आय तोरा बुद्धि नहीं है देखा त ई लैपटॉप बढ़िया नहीं है ई खराब लैपटॉप है गेलियै ई तो हमरा लोग गेल हम कहै छी कबाड़ वाला है कबाड़ वाला तू ध दिया खिन त मुक्का आय एक त ओकरा दिमाग खराब है एकरा दिमाग नहीं एहि घर नासी के नहीं जे जे से से बेची है बेचबे ना यार हमरा नहीं देखत है चिंता करती बेचबे ना खाली बिजनेस के पैसा लो, पैसा। कैला हम बेच देलियै पैसा देली कि नहीं देली दे पैसा दे पैसा बेचे लागी लैपटॉप, लैपटॉप। घर वाला में छीने लागी लैपटॉप तोरा कथी कटा दिया तू ओते बेवकूफ बुझे छ धर ले पैसा तू सीरियल देखत आवा आ देख दे बुला ला देख दे बुला। रुपचन ये है हम मने मने कहै छी ठक वाला है ई ठक लेन छले आय 600 आ रुपया ई कथी ई कथी बेचै छियै आ ये के 20 रुपया दै छलियै ई नीके अंडी बुझाय ह तो बेच दे फालतू भे भऽ गेल है फालतू भागल ह कुकर में बनै छै खाना। विदेशिया ढौआ आबे हो त दौड़ फालतू लोग भागल ई ये रुपचन कुकर में खाना बनबै छी तऽ तसर में नहीं होय हमरा खाना बनबल पैसा लो वाला। जल्दी से ईमानदार वाला रोग और रुपया कहाँ है एतबे देले छलियै ओ 650 रुपया चुपचाप जल्दी ले लाओ 200 रुपया वो हाँ। लानु ढौआ लानु कैला ओना कर छे लानु तोरा भू नहीं दई लकवा वाला बेचू नहीं दई लकवा वाला कदू से जीता दई आई देख हम तोरा कह दी छियै आबै छ हमरा टोल में तऽ बड़ बढ़िया कनी हमरा गांव के टोल के मौगी सबके दिमाग करे हां तोरा बता ई लो आयल छलै हे। हे तो हम लायल छले तऽ कथी कहलक लैपटॉप बेचे लागी हम ला ला तला ला ला दा भैया गे केना करे जाइ छी आदुन पर नहीं आइ हम सब ये केना आबे करै छियै बेचे लागी आबे छी फिर तक लागी एकरा चलते ने हमर बोनियो तोनियो खराब भऽ गेल हे, दिमाग तू नहि चुप खराब चलाते तो खै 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 तनी खेबा नहि खैनी नहि खाइ छी तऽ हे अहाँके कहलियै 100 रुपया लेब तऽ लू आ नहि तहन जाउ एहिसँ सुन न 110 रुपया दाम त 10 रुपया बेसी 10 दऽ ना रुपया के बात हे छी बढ़िया तसली ल ने जो 100 में लेब नहीं हमरा ओमे के भात निमन लगे एक बेर कहू रुक जा धरू 100 में देब तऽ दू नहि तऽ एना के हे पतली संगे त मुंह जा हे भैया हे ओइ टोल में जा ओइ टोल में बहुत लोहा लकर मिलता जाइ छी ओहि टोल में जा जा हां त आते दोसरे कबारा वाला त बेच लेबै